मॉर्निंग साथी सब, नमस्ते, नमस्कार, प्रणाम। हैप्पी छठ पूजा सम्पूर्ण गोटे के। ई घाट के सीन देख के अहाँ सब बुझि गेल हेबै कि हमर छठ पूजा के ब्लॉग है। तो शुरू करै छी घर से। ई घाट जाय है अरुण, ई प्रसादी सब लऽ कऽ अपन घाट में छठ वाला गीत में सेट कर दे। दही में देने हैं, ला जाने हैं, इभा जाने हैं, घाट में जाने हैं। ला पप्पा जाने सब जाने अच्छी बात है। हाँ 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 तुम पण जाने जाने। ओके साथी सब, तो घाट में सब प्रसादी सब जते चढ़े वाला छलै सब पहुँच गेलै। और दीवा रानी के देखियो, ई दीवा के दादी किन देने है कपड़ा छठ के लागी। घर में सबके कपड़ा किनेलै तो बउओ के किनेलै। ई है छठ के दीवा के कपड़ा। और ई दीवा जे हाथ में लेने साड़ी वो हमर है, हमरो लागी माई किन देने छलै। गाय छठ घाट में जाए के लागी तैयार भ गेल छी हम, लेकिन ई माँ से नहीं तैयार भेल है। केहन लग छै गाय हमरा देखियो, इंसान लगेने छी। आ एतऽ देखियो हमर दीदी के के चाल खबर पुगी सकने में घाट में मस्ती करना मस्ती। हम सब जा रहल छी, अहाँ लगा लू फटाफट कुर्ता तब चलै छी। बौआ कतऽ है? दीवा गाइस हम सब पहुँच गेली छठ के घाट। और ओतऽ शारदा सिन्हा जी के गीत बहुते बजै छलै। सबके बुझल है कि छठ में शारदा सिन्हा जी के गीत नहीं बजै तो छठ जकाँ नहीं बुझाइ है। और दुर्भाग्यवश अखन अपना सबके साथे नहीं छथिन शारदा सिन्हा जी, हुनकर मृत्यु भऽ गेल है। लेकिन बहुत दुख के बात है, हमहूँ सब बहुत दुखित छी। आ लेकिन तैयो अमर छथिन, मतलब ओ कहियो मतलब एहन आदमी कहियो मरे नहीं, अमर एकदम अमर छथिन। और हरेक हमरा बुझाइ मतलब जहिया तक ला छठि होतै, छठि तऽ सब दिन होबे करतै, जहिया जहिया छठि होतै तहिया तहिया हुनकर गीत एकदम बजबे करतै, अमर छथिन ओ। और हमसब छठि घाटमे घुमि कऽ दर्शन कऽ कऽ चलि अयली। बहुते ओतऽ हल्ला होइ छलै ताहि दुआरे। और एतऽ देखियौ आब सामा खेलैके समय सेहो भऽ गेलै। और दीवाके देखियौ, दीवा एतऽ सामा खेलै सामा खेलै छलै सब छोट छोट बच्चा सब। तऽ ई आउ अगाड़ी पछाड़ी के एते डांस करै छलै की कहू। एहे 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 तो गाइस ई हमर सासू माँ जी छथिन, ई सामा गीत बच्चा सबके सिखबै छलखिन। तऽ हमहूँ खींच लेलियै, हम कहलियै माँ अहाँ गीत गाउ सामाके, हम अहाँके वीडियो करै छी। ताहिके बाद देखियौ एकरा सबके गीते नहि अबै छलै तऽ कनि कनि हम गाके सिखा देलियै। दीवा सेहो देखै छी डांस करै एकरा सबके गीतमे। और ताहिके बाद कनि देरमे अरुण अबै है, तब अरुण एकरा सबके कहै तोरा सबके गीते नहि अबै हौ, तऽ ई सब कहै बच्चा सबके हमरा सिखा दे ना। तऽ अरुण के अच्छा ठीक है रुक हम सिखा दै छियौ। सेहो पान खाइलन आपन भैया हे के अइते धनी हमें मारी जाए बौ सोलह सिंगार हे। सामा खेललो ने जाए गे my कोना का कथी के रे नाव नवरिया कथी करुआ कथी ले पहले सुन तब सबके संगे गाबी रे। ई पूरा सुन लाइन सुन ली। अब एहि के बाद ये कथी के रे नाम नरिया कथी करुआ आ कथी चढ़ी हमर भैया जेता ससुराल। हाँ याद कर कथी करुआ कथी चढ़ी हमर भैया कथी चढ़ी हमर भैया जेता ससुराल ये my कोना का सामा फेरलो में जाए ये my. लोटा हटाइए दही, ई बदमाश हो गेलै। लोटा हटाइए दही, ओकरा कहली लोटा हटाइए दे। तो साथी सब सामा के गीत गाबि कऽ सामा खेल कऽ बहुत मजा एलै। गाँवमे गेल छलियै, हमर सासुर रहे, अहाँ सबके ओना कहि दियै, हम नहि कहने छलियै। छठिके लागि घर गेल छलियै और तकर बाद सुति रहली सब गोरा। और देखियौ ओतऽ बाप बेटीके भोरे भोरे 4 बजेके ई समय है। हम उठि गेल छली कैलाकि हमरा अथी दालि भात तरुआ बनाबऽके छलै खाना मायके लागि, माय सहल छलै ताहि दुआरे। तरुआ कट गया है, अब बनेगा। अभी 4 बज रहा है गैस। घाट पर नहीं जाके चले ताहि दुआरे लेटसँ कनि बनेली, भोरे भोरे खेबो नहीं करते ना। बन गया रे तरुआ, बन गया। आब मायके माय गेलै नहाय ला, एतै तब खेतै, तकर बाद हमहूँ सब खेबै। हमरा तऽ एते नींद लागल, रातिमे नींदे नहि पूरा भेलै से किछु। तऽ साथी सब छठिमे घर गेली, छठि घाट घुमलियै, राणा मैयाके दर्शन केलियै, घरे खाना पीना बना कऽ खेलियै, सब गोरा मिल कऽ रहलियै, बहुत नीक लागलै। और चलू गाइज, अहाँके हमर ब्लॉग नीक लागल है तऽ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब। जय हो छठी मैया की जय। Thank you so much, bye.